ओ निबझनिया साली के कनिको बुझेलै जे जीजा हमरा से प्यार करै है तऽ हम केना दोसरा से बियाह करबै। नहि तऽ अहाँ लए बैसल रहत, बियाह नहि करतै तऽ हमरा छोड़ि कऽ आ ओ बंठा मर्दावा के संगे बियाह केलक हन। नहि तऽ नहि करतै। या हमरा में की दिक्कत छलै? आँय, बात नहि गे, हमरा में की दिक्कत छलै? ज्यादा नहि बाजू, बुझि गेलियै ने? चुपचाप चलू। टुनकी वाला नहि तऽ भचर भचर भरि रास्ता केने छथिन। कर लुठिया कहीं के केहन कपार में बथा गेला गे। तऽ बियाह करे ना टाइम में नहि देखलियै छलै। उ गलती तोरा बाप माय के हौ, गोरकी के देखा के आ करिकिया से बियाह करा देलक। हम्म? आ हमरा नौता में पुछबो नहीं केलक। आ जाइ छियै किया आ पूछब? वएह रहतै कि हम रहबै? तऽ हाँ, ताहि दुआरे एतऽ जे 5 बोतल तारी पी लेलियै हम। हाँ, खूब घर में जे है तांडव खड़ा कऽ देबै हम। कनि अहाँ किछो कऽ के तऽ देखेबै हमरा घर में। के चल ना, चल चल, तोरा ने, की चल बुझाइ ने। हौ? आ जेहन केना कर छी दौड़ै? जे होतै से होतै। जा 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 जा, ए नमन। खून के है? ए हे हे। के है? ए ये है, ये है। नमन। लाश गिरा देब, लाश हम लाश गिरा देब। आँय, मेहमान है। मान जाथिन। की मानू हम? ई कोन नमहान है? ई बड़का नमहान भेलखिन हमर बड़का। ओ साहू जी, ए, नमस्कार साहू साहू जी। नहीं कहू, हट कर रहू, नहीं तो खून खराब हो सके या तो खून खराब। अरे कथी के खून ए। खराबा से कहबै ना, कथी के खून खराबा? आइ बेलज्जा, आइ बेशर्मा, कनिको तोरा शर्म नहीं भेलौ? कथी के शरम यौ? देलू तऽ अहाँके बेटी। हाँ? बड़की से बात भेल रहे आ करकिया से यहाँ हमरा बियाह करवा देलहुँ, करकिया से। कनकिया से जे अहाँके किस्मत में लिखल है उएह ने देलहुँ हम। आइ रे आखिर एहि बंठा में की देखलकै यहाँ के ई गोरकी बेटी? की देखलकै? नीक न के लागे धोथिया, नीक न के लागे। चुप, साउस के कहूँ धोछिया कहलकनि, केना अहाँ जमाय छी कि की छी? गुस्सा में हम कुछो कह सकै छियै, बुझलौ कि नहीं बुझलौ? ओकरा गुस्सा में तक क्या बेर अपना बाबू के उठा के बजार देन छियै तऽ यहाँ कोन खेत के मूली छी? आँय, गुस्सा नहीं चढ़ाओ। आहा बिना ससुर अन्हार लगत सालिए। अयो नमन। आहा बिना ससुर अन्हार लगत सालिए। अहाँ के देखेन छला कऽ देलक कारिये। अहाँ के देखेन छलै कऽ देलकै कारिये। अहाँ बिना सोस राय अन्हार लगतै सालिये। यौ नमहान। बाप निर्मोहिया यहाँ के मैं दैया गारिये। कहाँ गारि दै बाप छियै? निर्मोहिया यहाँ के मैं दैया गारिये। अहाँ बिना सासू राय अन्हार लगत सालिये। शपथ खाओ हमरा माथा पर हाथ दऽ कऽ कि हमरा से बात भेल रहा कि नहीं? आय बियाह के बात भेल रहा कि नहीं? बता दियो अहाँ। लेकिन हमरा बता दियो। ई बंठा मर्दवा से रहा यहाँ से किया यहाँ केलहुँ? किसी और कहूँ फिलहाल कि लाइन मत मारिए, किसी और कहूँ फिलहाल कि लाइन मत मारिए। रे वह बात को हम अखनी दोहरा रहलियै हन जे किसी और का न होने दूंगी, बुझा कि नहीं? क्योंकि तुम मेरी हो, तुम मेरी हो। अगर इस बीच में कोई तीसरा आएगा तो मैं उसको खून बहा दूंगी। ए नमहान। ई की कर रहल छथिन? नमहान, आइ अहाँके खा के औकात है? हाँ? जब दू दू गो बहू करे एली हन। बियाह है करे के है तो करिकिया के ल जाओ आ गोरकी के छोड़ दियो, सुहार दे मुंह से, नहीं तो धामा नहीं ता के मुंह थकुच दे। छोड़ली कि नहीं? आइ देखे तो ई कितना अमीर घर के है। अरे 5-5 गो भुल्ली भैंस है हिनका पास। अहाँके पास कथी है? कथी है से बताओ। हमरा पास नहीं है। कथी है अहाँके पास? ये 3 गो है तार के पेड़ बड़का आ 14 गो है खजूर के। आय एक ये! तारी लगै है। दीदी जे हम आ बाबू गाय खोल के पिए छियै। ले जाई नहीं। हाँ हाँ अहाँ पिए में रहू ना। ओतबे ओतबे रहि जायत। कते ओतबे। जमींदार हमर छोटका दामाद। से सब नहीं होत। खा के औकात अहाँ दू दू गो करिकिया घर के वाली लऽ जाओ, करे। आ हम गोरकी आओ। मेहमान, किलो नहि हेतै। एते घिनमा मोथन मन की करै छथिन? आब शुभ शुभ के बिदागरी कर देथिन। ओ बाबूजी। तैया अथी अथी बाबूजी शतरंज के खेला खेल रहली हमरा संगे, शतरंज के। बिदागरी जल्दी कऽ दिअ ना, चलि हाँ, जायब हम हाँ, घर। हाँ, हाँ, किया नहीं, किया नहीं। हाँ, चलू, जल्दी। बैग, बैग, बैग लऽ लिअ। ए बुढ़बा, किन्नौ नहीं हो सकता है बिदागरी। मेहमान आब गोसा पिता जैसे शांत करथिन आ चलथिन, मछली भात बनेने छियै, खा लेथिन। हाँ तकर नेमान बाद जे छै से जैथिन। शांत हो चुपचाप जाओ रहू माय, गुस्सा थूक चुपचाप दिअ। रहू। आ चलू। जय रहू के अभी बात चल रहले हन, ओहि रहू पर विचार करू। आँय? देखियौ नेमान, नेमान ई मजाल के रहू छोड़ के हमरा गरै धरा देली। नेमान यौ, यौ नेमान, गुस्सा थूक दिया आ चलू चौक पर हमरा साथ में दूध एक बेचाही पी लाब दुनू। चुप रहू। रिश्ता ओहि समय में रहा जे समय में संगे संगे पियत रही, लेकिन अब रिश्ता खत्म है। हाँ, ए चल। केहन चल ऐसे। बात कहै छी, चलू केहन ना, बढ़िया सुनू से ना। पियै छलै दुनू शांत गोरा हो जाए, जाके। हल्ला नहि करू, चलू चाय बना दै छी, माथा दुखाइ छौ। ये मुंह देखले ने ना में, आय मुंह देखले हन, दोसरा के पोलहै हन, हम पोलहै वाला नहीं छियौ। पोल्हाबै नहि छी, चलू ने आइ चाय बना दे, माथा अहाँके दर्द तऽ करतौ। कहै छलहुँ जे जमायके साथे नहि पियू, आ तकर बाद जमाय साथे जा जा के लुबुर लुबुर चौक पर पियै छलियै, कोन इज्जत रखैया? भेल तोरा ने? से कोन सुख भेल हमरा हमरा? की पता केना कोन लहंगा सुख भऽ भेल? जेतै। लहंगा। सारू। हाँ। जब दुनू गोरा सारू छियै तऽ भैयारी के रिश्ता भऽ गेलै, तब कथी ला लड़ाई झगड़ा? चुप रहो, चुप रहो। चीना नहीं जाना या मौसा मौसा कर, कथी के सारू या कथी के सारू? ओइ बेलरिया के लाशरम भेलै। आय एकरा में तोरा की फायदा मिलतौ गे? आय न्यू छ पकड़बी तऽ लीटर छूट जेतौ, लीटर पकड़बी तऽ न्यू छूट जेतौ। ई तीन गिरहा से की होय वाला है? ई पचहत्था मर्दावा के जे छोड़ का आय की देखलियै एकरा में? की देखलियै तो से बियाह शादी के बात अहाँ केलियै, बियाह कऽ लेलियै? आय रे ई तीन गिरहा तऽ न्यू धरतै तऽ लीटर छूट जेतै, आ लीटर धरतै तऽ न्यू छूट जेतै। एकरा से की होतै? कहियो अहाँके शौक पूरा नहि होत, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? बात करे रिश्ता करू, रिश्ता निभाओ। आ जा, जा, इधर आ। दीदी अबै समझाई ना जीजाजी के, देखै छी केना करै। हम की समझैयो, हमर सुनथुन, ओ हमर नहि सुनथुन। गुस्सामे तऽ अपन बापके तऽ होबे नहि करे, ओकरा पकड़ि कऽ कॉलर उठा उठा पटकि दै छै। हम बजबै तऽ हमरा देह पर सब्जी तब्जी ढारि देतौ गरम गरम। देखै छी बुझै केना छी। करै। की हम कहियो ओकरा? चल, हमहूँ छी जिद्दी आशिक, तोरा से बियाह करबौ तऽ करबौ। छोड़ियौ ना। हे जा। हे, जा नेमान। सारू। हम कुछ नहीं जानी, हम कुछ नहीं सारू जानी। तऽ हमर कनिया है, अहाँ अपना कनिया के लऽ जाउ ने। अहाँ करकिया से करू, बुझलहुँ कि नहीं? अगर बड़की बहिन से छोटकी के हम लऽ जेबै तब लऽ जेबै। मेहमान, शादी विवाह कोनो हरदम होइ छै जे ये नेमान। यौ, यौ। सब चौपट कऽ देलक। नेमान तमसाव नहीं, अरे बड़का नेमान के गुस्सा शांत होते ना तो आइ न काल्हि वापस तऽ कहिए देतै, तब अहाँके हम फोन कऽ के बजा लेब आ वापस हम दऽ देब। ता धरि हम ई हमर बेटी बड़की के लऽ जाउ, अहाँके बोल भरोस देत। हाँ, कथी बोल भरोस देत? कथी बोल भरोस देत यौ? हाँ, बात करै है हमरा ना। मेहमान खाय ला बना के देतनि, हिनका माय के जे छै से ढील हेर देतनि, कपड़ा लत्ता सबटा घर के खींच देतै, जते घर के काम धंधा छै सबटा कऽ देतै। चुप हो अहाँ सब। हाँ ले भाई, चुप हो। लक्ष्मी बेटी है हमर, लऽ बात, जाउ ना। बात, बात करै है हमरा ना। हाँ, ई सब की समझ लेने है का? हाँ, फूटल बर्तन से फुटलहा लोहिया के बदल दियो आ हंडी के लऽ लिअ नबका के। सबसे बड़का खच्चर तऽ हमर सारू है। हाँ, ओकरा अन्ना के पोल्हेलियै, कहलियै सारू छी, भैयारी के रिश्ता भेला, भैयारी जकाँ निभा लिअ। हाँ, मिल बैठ के रहू सब गोरा, आ से नहि रहल। आब ओकर कनिया कारी भऽ गेलै तऽ हम अपन गोरकी कनिया के दऽ दियौ? यौ ई उचित भेलै? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, सबसे 80 नंबर के खच्चर हमर सारू। हाँ, ओना के पोल्हा के कहलियै सारू, आब अपना दुनू गोरा सारू छियै तऽ भाई के रिश्ता राखू। हाँ, भाई के रिश्ता नहि रखलक। अब ओकर कनिया कारी छलै तऽ ओहिमे हमर कोन गलती? से उ करिकिया बहू के उ अपना हमरा लग छोड़ि देलक आ उजरी बहू के हमर गोरकी बहू के लऽ के चलि गेल। ई उचित भेलै? अब नहि जानि उ की करैत हेतै हमरा बहू के, से नहि जानि।